गोर लागै छियौ गे मौसी। दाय निके रहे, भगवान तोरा भोग भथियान देथुन। बक दाय। गोर लागी मौसी। दाय निके रहे, सोहमा वाली छी? हाँ। गे गे गे, जुआन भए गेली। हमरा शादियो भेलै गे मौसी। भाइयो। गोर लागै छियौ गे मौसी। निके रह, निके रह, भगवान तोरा भोग भथियान देथुन। देखो। गोर लगै छी गे मौसी। मर गे छिछललिया के बेटी, ररघौसी के बेटी, गे गे या खैले हन नहि आय केना बोलै छै? गोर लागै छी गे मौसी। मर छिछललिया के बेटी, गे गे, हम बुझै छियौ, बुझै छियौ तोरा। एहि गाँव के मर्दाबा छै ने, गौरीपुर के मर्दाबा, एहि छौरी के गौरीपुर के मर्दाबा ले देखही। अगे। आँ? आई छौरी के जवानी के डर छै। हाँ। आ समस्तीपुर में घर छै। अच्छा। आ गौरीपुर वाला छौरा से कोन बात के डर छै गे? गे, गौरीपुर वाला छौरा से नहीं डर छै, लेकिन गौरीपुर वाला हे ओहि बुढ़वा से बड़ डर छै। गोर लागै छियै मौसी। निके रहे, निके रहे दाय, दाय निके रहे। गे गे, जुआन भए गेलही गे दाय। सब दिन बच्चे रही। नहीं गे, के है, के है, धियो पुतो छौ दाय? नहीं, अभी बियाह होबे ने केलै। अखन गे है छौरी, गे ई छौरा कहै रहे हमरे मौसी छी। ए, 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 बियाह नहि भेल छै गे बुढ़िया। अगे, बियाह नहीं भेलै? गे, गोर लागै छियौ गे। निके रहे दाय, गे गे, निके रहे, निके रहे गे, भगवान तोरा भोग भथियान देतौ। अगे अगे, ई कोन आशीर्वाद लगे मौसी आइ के? गे। के ई मौसी। आ के है दाय? गोर लागै छियौ गे। दाय निके रहे गे। गे, आइ काल्हि बड़ा देखै छियौ ऊँच बर गे। गे, लागै छै गे गे, क्या गो धिया पुता छौ दाय? अरे मौसी, अखन ने हमरा दूगो बेटा, एक गो बेटी छै। दूगो बेटा, एगो बेटी। ओ, दूगो बेटा एगो बेटी गे। इएह दुनू छौड़ा तोहर छियौ? ई दुनू छौड़ा छै आ दाइ सुति रहल। ओ, दाय सुति रहल। हाँ, बिस्कुट लासा लगेने कहै छै मम्मी के मेला। गे गे, ई छौड़ा तऽ ओरिजिनल नहि लागै छौ, हे ई लागै छौ। ओ छौड़ा लागै छै। वहाँ के मुँह मिलै छौ। गोर लागै छियै मौसी, गोर लागै छियै गे मौसी, गे गोर लागै छियै हे। मोर भाई डाही के बेटी, छिछललिया के बेटी, रड़घौसी के बेटी, तोरा बाबा कर्म होय। अगे बुढ़िया, अगे अगे, तो भाई खौ की अगे, सब दिन हमरा जे छै से भाई बाप के गारि देते रहली गे। गे गे, तोरा हम गारि नहि दै छियौ दाय। ई के हैं सब हमरा आगा से गोर लागलकै आ ई भैडाही के बेटी हमरा पीछा से तो अइली गोर। अगे बुढ़िया, नहीं मनोज। बुझली? मनोज। नहीं बुझली किया हम पीछा से गोर लागलियो से? किया? सब तो सब आगा से गोर लागलक ने। हाँ। तू झूठे आ गेलै। ओ, सब जुठा गेलकै तऽ तो आगा पीछा से लागल। वएह सब तोरा पीछा से लागली, ओ निड़िए ठे ने रहे। ओ, ई बात रहे। हाँ गे। गे हे दाय। अगे। आँ? अगे बुढ़िया, तू हमरा गारि किया दैत रहै छी गे? गे, गारि नहि दियौ। गई माय, गई माय, आओ बाप, आओ बाप रे, बाप रे। गे। देखी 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 गे माय गे। गे देखियो। अगे, तोरा देखियो तो गे। गई माय, गई माय, आओ बाप। अरे, हमरा देखी, हमरा देखी, दूगो छै ने। तोरा दू गो छौ गे। अगे गे बुढ़िया के गेलै गई भाईडा ई बुढ़िया गे। आह, अगे गई माय, गई माय गे। गे। देखै छी ई भाईडा ई बुढ़िया गहूम के मोटरी जे छै से बान्हने जाइ छै। गे मैया गे, गे हमें क्या के हम अपने मालिक मुख्तियार गे, हम केकरा से चोरा के गहूम ले जाब गे? आगे। हाँ। ई बुढ़िया सने गहूम के मटरी चोरे के अच्छा। आ बीड़ी किने जाइ छौ बड़गांव वाली फौजी तब कहि दब। मोर भाई के बेटी, छिछलरिया के बेटी गे, हम केकरा से गहूम चोरा के ले जाब? हम अपने मालिक मुख्तियार, दुनिया जहान से गे, हम अपने सब। आइ के मौसी। आँ? तऽ ई की छियौ गे? गे गे, ये पोजीशन दिया कहै छी। हाँ हाँ। ओ गे गे। आँ? गे बुढ़िया, देखी तऽ हमरा आर दू गो छै, तोरा एके गो छौ, ई कथी छियौ तोरा गे? गे दाय, की कहियौ, एक समय के बात छियै। हाँ। 2004 में हाँ गे। दहार नहीं अयलौ रे। हाँ गे। बड़का ओहि फिला। ओहि दहारवा में जानै छी? हाँ, की बोलू? ओहि दहारवा में रास्ता पैरा के बड़ दिक्कत। हाँ। आ जुअन पिट्टा हमर हे ई छौड़ा। ई छौड़ा गे? तोरे बेटा छी? हो गे, की कहियौ, कन्हू से अइयै ने तऽ हमरा कहै की गे हे मैयो, हमे लेबो। अगे। हम कहियै, बाबू, कथी लेबही? आइ के मौसी, कथी करो लेबो? गे ओ आइ काल्हि छौड़ा यार कुरखेत में नहीं खेलै छै, 8 गो बेंग गे। ऐ गेंद कहै छै। कुरखेत में जे खेलै छै, क्रिकेट खेलै छै गेंद। हाँ वएह गे दाय पैसा ककाली रास्ता पैरा के दिको जुआन पिट्टा नहीं मानलको। मलहवा हमरा की कहै छै? की हे हे काकी, बड़गांव वाली काकी, हे हे मौसी, हमें लेबो 10 गो। ओहि कोसा के मारल, ओहि कोसा के मारल एगो काटि के आ कहलियै आइ गे मौसी तू एगो काटि के दे दलही। हाँ बाल बच्चा पोसे जाइ छै। गे माय गे गे एगो काटि के दे देलियै तऽ बचलै एगो। गे हमरा एगो में बाल बच्चा नहीं पोसा छै, दूगो छै तैयो तोरा एगो में केना पोसे जाइ छै? गे माय गे गे किया ने पोसेतै गे, अखनियो हमरा 10 लीटर होइयो गे। अगे बुढ़िया ते ने अगे तू जर्सी छी फ्रीजियन गे। गे माय गे गे जर्सी फ्रीजियन के कहै छै? हमरा लग साहेबालो फैल छै। आइ गे ई 10 लीटर दूध होइ छौ तऽ की करै छै? ई 10 लीटर में जानै छी की करै छै? गे सब उठौना देने छियै। केकरा दै छै? गे सुनी 2 लीटर के उठौना दै छियै। गौरीपुर वाला मेला मालिक नहीं छै? ओहि मेला मालिक गौरीपुर वाला मेला मालिक रंजीत जी छै। रंजीत जी हाँ 2 लीटर के उठौना रंजीत जी के दै छियै, कहै छियै पीतै तऽ साले साले गौरीपुर में मेला लगै छै। बचलो 8 लीटर। दाइ बचलो 8 लीटर। 8 लीटर में देखै छी बाजा वाला हमर बड साउंड सर्विस बड दुबरायल जाइ छै। बाप रे बड दुबरेले, बड दुबरायल जाइ छै। कहै छियै पीतै ने तऽ साले साल गौरीपुर के मेला में साउंड लगैतै। बचलो 6 लीटर। दाइ बचलो 6 लीटर। 6 लीटर में हे नाल नहीं बजबै छौ। कहावत में कहलकै बड़ बड़ ही छोड़ सोनारा घी तीर के पूर्वे चाबा। गे दाइ 2 लीटर के उठौना दै छियै ओहि मनोज बा बरही के कहै छियै पीतै ने तऽ रूपा डांस नाच पार्टी में, रूपा नाच पार्टी में जे छै ने से सब दिना नाच में बाजा नाल बजेतै। बचलो 4 लीटर। दाइ बचलो 4 लीटर। 4 लीटर में 2 लीटर के उठौना दै छियै ओहि कैमरा वाला के। गे हर सब ला दै छियै मुस्कान वाला गे कैमरा वाला के दै छियै 2 लीटर के उठौना, कहै छियै पीतै ने तीन नाच रूपा नाच के गाने जे प्रोग्राम जहाँ जहाँ होइ छै ओहि सब में जाके वीडियो बनेतै। बचलो 2 लीटर। दाइ बचलो 2 लीटर। गे दाइ की कहियो ओहि 2 लीटर में गे उ 2 लीटर जानै छी की करै छी? की उ 2 लीटर में उठौना दै छियै केकरा? केकरा? 2 लीटर के उठौना दै छियै केकरा जानै छी? केकरा? हे ई हमर नगारा बजबै तऽ देखै छी बाबू कथी ले दुबरा गेल हो। अच्छा लछत्तर जी के, लछत्तर के। हाँ बगराहा वाला लछत्तर के देखै छी, देखै छी। अगे मौसी उ सब बात छोड़। हाँ। हमें सुन लियो की से रेडियो स्टेशन तू पुरनका गवैया बाबू छै। हो गे दाइ रेडियो स्टेशन के हम गधैया बाबू। गवैया बाबू मौसी एगो हमरा पुरनका मसन गीत सुना दही ते। ओ ओहि में से? ओहि में से। बा फिलांट में से? हाय फिल्म पुरनका। पुरनका फिल्म में से? अच्छा सुना। एक राज कपूर के गाना सुनई। राज कपूर? हाँ। अच्छा राज कपूर वाला सुना दै छी। अहोए अहोए ई की रहे गे? गे ई हुर ताल रहे, हुर ताल। अगर सुर ताल सुनबो करिए हुर ताल केहन होइ छै? वएह हुर ताल। हां अहोए हो बुढ़िया चललै ससुररिया गे मैया रुनु गे झूनू। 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 रुनु गे झूनू गे मैया रुनु गे झूनू। बुढ़िया चललै ससुररिया गे मैया रुनु गे झूनू। बुढ़िया चललै ससुररिया गे मैया रुनु गे झूनू। बुढ़िया चललै ससुररिया गे मैया रुनु गे झूनू। हाय हाय सुनै छी गे? हाँ। बुढ़िया पेन्हलक साड़ी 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 साड़ी। बुढ़िया पेन्हलक साड़ी बुढ़वा पियलकै तारी गे मैया रुनु गे झूनू। बुढ़िया चललै ससुररिया गे मैया रुनु गे झूनू। बुढ़िया चललै ससुररिया गे मैया रुनु गे झूनू। बुढ़िया पेन्हलक साया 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 साया। बुढ़िया पेन्हलक साया तोरा के लग गेलै माया गे मैया। बुढ़िया चललै ससुररिया गे मैया रुनु गे झूनू। मास्टर, साउंड मास्टर गौराइए। बुढ़िया पहलक आंगी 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 आंगी, बुढ़िया पहलक आंगी, छोड़ा कहै छियै नानी गे मैया रुनु गे धुनु, बुढ़िया चललै ससुररिया गे मैया रुनु गे। गोल कीजिए, साउंड 100 रुपये कीजिए। हाथ नीचे, हाथ नीचे। ये आगे मनोज जी मौसी के रोल पे खुश होकर के, वो समसाखी निवासी हैं, उनके तरफ से 21 रुपये पुरस्कार है। मैं अपनी पार्टी को से हार्दिक हार्दिक अभिनंदन करती हूँ और करती ही रहूंगी। अगर मौसी गए के मौसी, के मौसी, अगर अगर मौसी, मौसी देख लीजिए, अगर अगर हेलो अगर मौसी के देख लीजिए, हेलो मौसी हेलो के। आप लोग थोड़ा साइड मार दीजिए, स्टेज को खाली कर दीजिए बगल से। मौसा हो आगे मौसी के, आहा मौसा हो, आय हो हाय हाय हाय, सुनो आय हो, तू कथी लए कानै छो? ए ई पहले बतबा, तू आर कथी लए कानै छो? गई माँ, तू नहीं जानै छो की हमरा मौसी रहै एगो, बुझलो की भलो क्या कहते? मौसी रहै ने तो गौरीपुर के मेला में हेरे गेलै। है तोहर मौसी आई गौरीपुर मेला में हेरे गेलो? प्रॉब्लम हो रहा है। तोहर मौसी हेरे गेलो ने ओने जा कान। है तोहर मौसी आई मेला में हेरा गेलो ना? हां है हम तोरा मौसी के देखलियो। ये मैं कहां हो? हम देखलियो। कहां देखलियो हो? देखा था ए देखिए हाय नहीं ए बाप ए बाप की भला बाप के लगवा बोले ये सब चढ़ी सब सब दिसन छै, सब सब दिसन छै। ई छौरी के चाल नहीं छै बढ़िया। ई छौरी की कैलको? की कैलकै? अगे की कैली के? हम कथी कैले गे? अगे हमरा कोन चीज कैलिए? हां टाट फाड़ के आ एगो बैगन रहे घीच लेलही, उ ले जबी बाप के लगवा। ए बैगन होइ छै बारी झाड़ी में, तोरा जर कोन बैगन? बाप हो ई बैगन, ई बैगन आनलिए है ना गन मरौनी से। आई मरौनी से। ए सब बात छोड़ा, आगे के बात बढ़बा। अपना अपना बहु माई के। अरे बंगा के पत्ता पुदीना के चटनी आ पूछही बाबा के और लतो चटनी से ने बोल। अपना अपना बहु कहै छही, शरम लाज नहीं लगै छौ? सुनो नहीं ने बुझलो सरकार, अहों सब नहीं गोसेबे, ओकर उत्तर हमरा से पूछियो, हम दै छी। सुनियो हे कि रे ई जे हमे कहलिए अपना अपना बहु माई की, सुन लहो जनवरी फरवरी यानी धिया पुता होइ छै ने, तो बच्चा की नहीं कहै छै कि